केना कहाँ जे पहिने जाबे में मरि गेलियै आ कोई नहीं अड़ोसी ने पड़ोसी आबै छै अंगना मैया गे मैया। आ हमर घर वाला छै विदेश में, लग में रहते ताई बजैत रह गे दाई गे दाई। आब हम कोन उपाय करबै? एके गो सासुर पर दार मदार रहै आ से हो मरिए गेलै हो। हो समाज के लोग गे my गे my गे। काल्हि से जब ही साँझ से सुनलियै हन, हम भरि राति कानैत कानैत हमरा लगैया कंठ के एको रत्ती जे छै थूक नहि, सबटा सूखि गेल गे my. आब लगैया जे हमहूँ मरि जायब। कोइ नहि आबै छै, केहन गाँव छै से नहि एको बेर नहि कोइ आबै छै। जीता जिनगी सब आशा होइ छलै लड़ाइ झगड़ा आ हमर सासुर सौंसे गाँवसँ करै छलै झगड़ा। आहा ये काका, ये काका, आब हम कोना जीबै? हमर ससुर पंजाबे में मरि गेलै यौ काका। आब केकरा कहथिन जे ला रामफल भाई एलियै, आब खैनी दियौ, केन बीड़ी दियौ, केनी चाहिए के पियै ते नहि यौ। आहा। कनिया, हमरा तऽ पता चलल, लोके सब बजलै तऽ कहलियै कि नहि, रामफल तऽ हमर दोस्त छल। कहलियै कनि जाइ छियै, भेंट घाट कऽ लै छियै। आ कनिया, असगरे कनै छह? काका, कनैत कनैत आब हमरा लगैया कि माथा जी उड़ि गेल। आब मन नहि होइया हमरा कानैके। तऽ आओर लोक सबके बजा लेथक ना? कहाँ कोई आबै छै काका। राति से भरि राति हम कानिते, साँझ से जखन से हमरा अयलै हन आ फोन तखनी से कानै छी। हमर ससुर सब दियाद बादसँ झगड़ा कयने छलै, कोई नहि एको गो कोई हुलकी ओ मानै छै यौ काका। बेचारा के आत्मा अहिना भटकतै। हे कनिया, शास्त्र में लिखल छै कि मरला के बाद जते आदमी ओकरा वियोग में कानै छै, जते आदमी कानतै तते जे छै मरलाहा के आत्मा के शांति भेटतै, ओकर आत्मा नहि भटकतै। काका, तऽ कनि कानि देथिन। हमरा कानैत कानैत ताबे थोड़े काल हम साँस धरै छै, ताबे ई कानथिन कानथिन जे रामफल भाई हो, रामफल भाई। आइ तऽ दुइए आदमी से कथी हेतै, असगर करै छ आँय? काका, तऽ कतऽसँ लेबै आदमी? आब इएह कहथिन। कानैत कानैत हम अथी भऽ गेलियै, बेहाल भऽ गेलियै। पूरा समाजमे घुमलियै, एकोटा केओ नहि अयलै हमरा संग साथ दै लए यौ काका। आइ तऽ भाड़ा पर मंगा लो ना। भाड़ा पर? हँ, कानै लए भाड़ा पर मंगा लो। यानी कानै वाला भाड़ा पर मिलै छै? देख। आँय? देख, जमाना कतऽ पहुँच गेलै आ तोरा बुझल नहि छ। अरे, भाड़ा पर कथी नहि अबै छै? ऑनलाइन देखै छक, सब चीज अबै छै भाड़ा पर जे छै। काका। हाँ। बैठथिन बैठथिन। की? कहलियनि तऽ हिनका मुँह में घी शक्कर। कहलियनि कि ऑनलाइन पर तऽ देखलियै अर्तन बर्तन, गहना गुड़िया, लत्ता कपड़ा सब भेटै छलै, एतऽ तक सैयो भेटै छै ऑनलाइन पर, लेकिन कानै वाली तऽ नहि देखियै जे ऑनलाइन पर भेटै छै। पाइ देबहक ने तऽ पाइ पर सब चीज। हे, आइ काल्हि तऽ बच्चो जन्मा कऽ दै छै पाइ पर। ओ आइ बच्चो जन्मा कऽ दै छै? हँ। तऽ कहलियनि कि कते पैसा लेतै से कनि कतऽ हिनका नजरमे छनि तऽ आनि देथिन ने कते बोला। पैसा लगतै, पाइ के देखै छहक? आइ जे लगतै से देबै, बुझलक ने? दू चारि टा के बजा कऽ आनि दै छियह। देखक नहि जे बेसी आदमी कनतऽ तऽ तखन जे छै से तोहर ससुर के आत्मा अहिना भटकैत रहतऽ, कखनो घर के ऊपर में रहता, कखनो चार पर रहता, काका, कखनो गाछ दूर पर जा, रहता। हम पैर पकड़ै छै, पैर पकड़ै छै, कनि जाथिन आ हिनका नजर में छै तऽ बोला कऽ आनि देथिन। जे पैसा लेतै से हम देबै। आखिर हमर ससुर भरि जिंदगी तऽ हमरे ला ने कमैले। एकदम सही बात, सही बात, सही बात। तऽ आनि दियौ? आनि देथिन। अच्छा, आनि दै छी, लेकिन पाइ जे लगतै से देबहक ने? हँ, देबै। हम थाकि गेलहुँ, आब नहि हमरा कानै के मन होइया। काना वाला तेहन आनि देबह ने, काना वाला, काना वाली जब आवाज एहिठाम लगेतै तऽ पूरा गौआ सुनतै। पूरा गाँव। हँ, आ जे सब तोरा मे नहि एलह ने तकरा करेज फाटि जेतै। ठीक छै, ठीक छै, बजा काका। कऽ आनि दै छी। बजा कऽ एखने आनि। बजा कऽ आनि दै बहुत छी। बहुत धन्यवाद। नहि, किया भेटतै? ऑनलाइन तऽ देखै छहक जे की नहि भेटै छै। गे माय, आब हम थाकि गेलहुँ हँ। आब घंटी काका गेलखिन बजबै लए, आब कानै वाला आबैत हेतै तऽ आब ओ कानि लेतै, पुरि जेतै। आब कनि सुति रहै छै, हमरा थाकि गेलहुँ हन, बाप रे बा। कहि तऽ देलियै हँ जे पाइ पर कानऽवला भेटै छै। लोभ तऽ हमरो छल जे हमरो दू पैसा हैत, लेकिन कतऽसँ व्यवस्था करबै, ककरा कहियै? आँय? एहिठाम टोलामे पड़ोसामे तऽ सबसँ झगड़े केने छै केकरा कहियै ई दूटा लगैए की अइ अनगौआँ छै एकरे कहै छै एक गे हाँ। ये केकर मुँह देख के भोरे भोरे उठली अब जखन तक बोहनियो नहीं भेलो ककरो अगला घर जाइ छै तऽ कोई नहीं रुपया पैसा दै हो अनाज उनाज दै हो रे लागे छै आइ भूखे प्यासे मरबै रे हाँ हमरा बुझाइ हो गे बाप रे बाप। चल की करबी जे किस्मत में लिखल हेतै से हे रुका रुका ले ए की भेलो रे दे ना बुढ़वा 10-20 रुपया कतऽ घर भेला कता घर आरी पर भेलै कता घर हतै? घरारी पर हाँ तऽ एम्हर कतऽ घूमै छह मांगे चांगे छियै हम कखन सब छी? अच्छा मांगे मांगि चांगे। चांगि कऽ खाइ छह हाँ तऽ एकटा काज छै काज कऽ देबह काज छै कोन हाँ। काज रे कोन काज हो रे कानऽ के छै कानऽ के आगे में आगे में रे तेहन छै लोक हंसे ला कहै है हंसाबे ला कहै है कि तू काने ला तू हमरा कहै छै ओहिने आँय? हमरा आ आरके काने वाला मांग कोन काज भेलै ओहिने चल, हमरा ओना आरके तऽ हमर सब मांग किस्मत चांगि के खराब है खाइ मांग चांगि के खाइ छी दिन रात कनिते रहै छी कनिते रहै अरे छी। ओ कनाइ नहि हँ ई जे कनाइ छै ने कने से नोर चुए भर हाँ। आ पाइ भेटतऽ रे ई कोन बात भेलै रे फरिया के पूछी ना भरि दिन जते पाइ नहि कमेने छ हाँ। तते कने एक घंटा कानि देबहक ने तऽ ओते पाइ भेट कते जेतऽ पाइ देतै पाइ कते देतै देख दुनू प्राणी करबै तऽ कते पाइ देतै सुना ना एगो रे पंजाब में मरि गेलै अच्छा हाँ तऽ ओकरा जे छै से पूरा टोला मोहल्ला से झगड़ा छै बाढ़ि देने है बाढ़ि देने छै हाँ अरे बाप रे तऽ बुढ़वा तऽ मरि गेलै ओहिठाम हाँ। आ ओकर पुतोहिया छै एहिठाम हाँ तऽ असगरे कनै छलैया तऽ हम गेलियै तऽ कहलियै तऽ कहलियै असगरे कनै छी तऽ कहलकै की करबै कोइ नहि अबै सबसँ ससुर झगड़ा केने छै हँ, तऽ हम कहलियै जे पाइ पर कानऽवलाके मंगा लिअ हँ, अरे बाप रे। तऽ तोँ सब जे कनबहक ने तऽ तोरा सबके पाइ भेटतौ कते देतै 2000 4000 5000 की 10,000 से कम तब ना कानाके 2000 4000 बुझ कथी फ्री में बात अच्छा, हम नहीं आंसू आंसू गिरेबे एते बहेबै। महंगा महंगा आंसू गिरते हे हम नहीं अरे सुन ना। सुनी ना ए सुनी ना रे हाँ। ओइने हम कानबै तऽ ई मेकअप तेकअप हमर ओ खराब धोखारि भऽ जायत जेतै रे। हाँ अच्छा 500 तोरा देबऽ पाँच ए, सए नहीं, नहीं, 500 पर 500 नहीं। के मेकअप 2000 लेबो 2000 हम 2000 ही लेतो 4000 देबही हाँ। तब जाके आ, कान सुन देबो सुन कतऽ 4000 कमेबऽ अच्छा सुन 3000 में जे छै ने हाँ। बात फाइनल दुनू आदमी के हाँ दुनू आदमी के गे हाँ भैरो दिन घूमबी तऽ 3000 रुपया नहीं होतो दुनू प्राणी में हाँ, हाँ। चल कनिके देर के तऽ काज है काल्हि लेबै ने आँखि से आंसू गिरते तऽ थूको लगा लेबै आँखि में हाँ हाँ की हाँ, चल चल बुढ़वा सही कहै छै नहीं नहीं जेबऽ नहीं नहीं जेबै नहीं जेबऽ तऽ हम दोसर के खोज ए, चल ना रे अब तैयार भेलियै तऽ आब कतऽ जाइ छै तैयार चल भेलियै तऽ ऐठै छी रे जते अथी करऽ के हेता हाँ रे, चल, खूब चल खाली ना। चिचियै है चल ना हम कान देबो ना चल कान एता ना ये कान में हम माहिर छियै चल चल ना चल चल कान के देखा दै छियौ रे आब आब केनी जाय के है रे हैया इहे मर गेलै हन अरे बाप रे जवानिये में मर गेलै जवानिये रे में मर गेलै भगवान एकरा आत्मा के शांति दिहे रे है। अरे आत्मा के है कन्या उठा ना है है उठा ना ए भूत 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 गे म्या गे म्या रे ई नै मरलो रे है ई नहि मरलै तऽ पुतहु छै एकर ससुर मरि गेलै बाहर मे हाँ, हमर ससुर मरि गेलै हाँ। इएह सब छथिन हाँ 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 कनी कानियो हमर ससुर सोहादारा मरि गेलै कहियो ससुर यौ ससुर सोहादरा केना के पंजाब में मरि गेलियै यौ एनाही वाला कानियो अच्छा ठीक है ए हमर ससुर थोड़ी छै सुनू ना हाँ एकर ससुर जे मरलै ने तऽ प्राण जे निकललै से ऊपर नहि गेलैया हाँ। बीचे में लटकल छै जाबे तो सब नहि कनबहक ना अच्छा, ठीक हे बहिन दाई अहूँ कानियो ससुर या ससुर सोहदरा तोहू कनहक ना हम थाकि गेल छी लोरो नहि गिरैया थुकला कने हाय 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 जूठा किला करै छी आंसू के है कानै छै तोहू कनहक ना ए, पोछै अहाँ जे छियै छै साँझ के जूठा किया करै छै जूठा हमरा ससुर के आंसू नहि चाही ए आँखि पोछै कानै छियै बुझलियै लोर गिरै तकरा पोछै है छियै तोरा बुझलियै? लोक सबके ने देखेबाक छ है गौआ सब जे अथी करै छ अहाँ अपना ध्यान में लगू हाँ। या कनियो ससुर नीक या जकाँ। ससुर ए सुनू ने ससुर के नाम की छियै रामफल रे रामफल बाबो हम थाकि गेल छी। आब तब तक ई सब भाड़ा पर रे पाइ लेतै पिलुआ फरतौ टुनकी में जेबे आ कैंसर धरतौ रे रे मारलो के बाद तोहर आत्मा के शांति नहीं भेटतौ रे। ए, आओ जो जो से कान्हक ना। काका की केहन वाला के लऽ एलियै कहै छै जे मरलो में तोरा शांति में तऽ पिलुआ फड़तौ कैंसर फड़तौ ई केना ए, बतौ ई सब बजै छै। ऐ, कानबै तऽ कान बेर में कहबै ने जे हाँ। केना बजै छै तू हैं? बीच ई सब में बाजै कान छै। आब तऽ ओ मरि गेलै, सुनै ला थोड़े अबै छै। अच्छा ठीक हाँ, छै। ई लेकिन सब एक विध बेर- होइ छै। एक बेर कहियो सोहदरा हो सोहदारा ए, सोहदरा तोहर ने छौ, हमर हमर थोड़ी सबके छै। सदरा थोड़ी, हमसब तऽ कानब हाँ। साथ। पाइ अहाँ लेबै। कहियौ, अहाँ बज। अहाँ कहियौ, बाजू। हाँ, पाइ बाजू। लेबै मंगनी के, अहाँके जते पाइ मांगबै मुँह मांगन पाइ अहाँ सबके हम आइ तऽ देब। अहाँके ससुर मरि गेल तऽ अहाँ ने कहियौ राजा हो राजा, सहोदरा सहोदरा। हम किया कहबै हाँ। सहोदरा सहोदरा? यौ भाड़ा पर अरे रामा ए, फाला बारे फाला ई हिनको तऽ दोसर तोरा हो पिल्लू कान्ति ने। फड़तौ रे। हमरो पाइ ऐ देबह। दोसर के बीमारी देखिए धरतौ भगवान। रे। नहि नहि, पाइ देबहक तखन हम कनबै। गे अच्छा, जेते किछु दऽ पर देबै। बात भेलै देबहक से ओ ना। भचिया देत। 3000 रुपैआ देबहक। अरे, हमे तऽ कानै छियै, हमर ई नहि मेकअप कानथिन, भऽ भाड़ा वाली एलै, उएह जेतै रे। हमर मेकअप छूटि जेतै, हम नहि कानबो एते। एना सुनी ने, कहै छियौ की आ भए गेलै कानल, ले ने पैसा। एतने काने से होते का नहि। ये दछिया कने है त कने दी आ हमारा जेते पर बात क के लेलकै हन उहो पैसा देतै कि नहीं नहीं गे? रे गे धोतिया, पैसा दबी कि नहीं गे? हमर मेकअप धुआ जेतौ आंसू से। हे, आओ जो जो से कनहक ना। रे कान रे, हम थक गेलियो। काका हाँ। ई कहलखिन कि जे जते जोर से ने कानते जे पूरा गांव आवाज जेते, ई तऽ अंगनो तक ने आवाज है। जाइ छै, उ गारि दै छै। गला फटि जेतै तऽ हमरा गला बना देबै? हैं? हे, तऽ जते पाइ जोर दै से छियै तते ना। जोर से ने कनबै। हे, तऽ पाइ पाइ दे तऽ कथी गला फाड़ि लू हम? तऽ कहू नहि, नहि। ससुर मरले एकर से मरले एकर तऽ ई ना कहतै कि हम क्या कनबै ओते जोर सुनू, अगर हमरे काने के रहते रहे राय से तऽ हम कानते छियै, तब अहाँके हम कला बोलैतु रहे। हाँ, तब संग दै छी ना, अहाँ जोर जोर से कनियो पीछे से हम दै छी। हँ कनिया, ठीके कहै छ। है, राम फलवा कुत्ता कमीना हरामी रे, तोरा कुत्ता में जन्म होतौ रे राम फलवा कमीना। हाय हाय, हमरा ओहन नहि चाही। काका ई की कहलखिन? एक तऽ हमर ससुर चलि गेलै, एक तऽ केना कहै छै स्वर्ग बात तऽ है, कुत्ता हमरा कमीना कहै छै। हमरा आर के अथी दै छियै। उठ उठ, है रुपैया, है रुपैया। हाय रुपैया। हे सुनो, हे रुपैया प्यार ला, हम नहीं हे- करब। जते देर हम कनी कान नहि- देली से कान देली, लाओ हे पाइ ला। कनी देर और कनहक है, तऽ देखियौ ने एना केना कऽ करै छै। कनहक ना, हम जेना कहै छ तेना कनहक। केना कर बता बैस, तखनी से बैस। कहै छी माथा जेना बुझा हमर फाटल जाइ है। बैस, बैस। एन्ने बैठ कऽ हिनका सिखाथिन। तमाशा के सिखाथिन सिखाथिन इएह केना करबै? बैस। हाँ। ए ससुराज, ए हरा छी छा छालौ जे गाम में कोई नहीं पूछै छलौ रे बार रफलवा। इहो तऽ सठियाइए गेलै हन। रे सबटा घर आ तोरा बैर देने छलौ रे। बुझि गेलै, बुझि गेलै, रामा बुझि गेलै। आ, बुझि गेलै, बुझि गेलै। रे कुत्ता छल आ चटै छल। काका ई कोन करनाइ कहलखिन? हमर बुझि ससुर गेलियै कुत्ता अहाँके बात कहलखिन। बुझि गेलियै, इहे वियोग में काने के। ओए, देखियौ हम गाम में ककरो से पटल अच्छा, चलै ठीक है। छै। देखियौ गाबै छै हमर घर रे रामा नहीं, ठीक से सिखेलखिन। फलवा। कथी सिखेलखिन? आहाहा। आहा। गौआ सब सुनतै। रही ता खपारी चानी पर फैल गाँव में के करो से नहीं भनबे छलही रे भने रही रे राम फलवा। रे गाम में नहीं मरल आ पंजाब में मर गेल दाँत चियर करे। अरे लाश के जरलकै कि सड़ि गेलै कि फेंक देलकै? पता नहीं, से पता नहीं छै। ऐ, आब बहुत ही लेट भऽ गेलै, फेर हमरा जाय के सुनू मांग ने। मोचांगे जाय ले। लेकिन नीक से अहाँ निकाललियै। नीक से- एको बेर नहि कहलियै ससुर सोहदरा। है, हम क्या हमर ससुर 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 थोड़ी है तऽ आब हमर एको रुपैआ ने अहाँ ससुर सबके अभी तक मिलत। जिंदे है कने एको बेर ए चुपचाप पैसा ला बुढ़वा पैसा से नहीं पैसा दे। ला, पैसा ला। पाइ केना नहीं हाँ। देबै? रुक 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 रुक, नहीं हन कथी खा कइले हन सरल गंडी आय। हे इधर। सुन ने रे, कान कान के हमर पेट के हड्डी गौआ ढिल्ला सब भए सबटा गेलै। सुनल कह बुझलक ना, आ ओकरा आत्मा के शांति भेट गेल। काका तऽ हम कोना कऽ दिए ई केहन केहन कानले हन आ खपरी से चाइन ठोकि देबै कुत्ता कमीना छै हमर ससुर कुत्ता अरे, कमीना रहै नहि मरि गेला के बाद जे छै ने एहिना कनै एक छै काम लोक करथिन तऽ 200 रुपया दऽ देथिन एक दू काम सए कऽ 3000 में बात कऽ कऽ अनलियै ये 3000 में ए फुसुर फुसुर नहीं बतियो रे हमरा सबके लेट भऽ रहल है कते पाइ भेल ए 3000 भेलै 1500 हमर 1500 एकर 3000 तऽ नहि देत 200 रुपया देत ए भीख मांगे छै तोरा से भगले ए बुढ़बा हाय। जते पर बात करली ओते पर पैसा हाय, देने तऽ रुक। आत्मा के शांति नहीं भेटतै है एकर रुकू ससुर ना के। एहन किया है कनिया आँय? ई कथी कहै छौ आँय? अरे अपन गाम घर के लोग जे कहिता ना हाँ। तऽ तकर बात अलग छलै भाड़ा वाला छै तऽ भरे जकाँ ने कनतै जल्दी ला, ठीक पैसा छै लाउ, तऽ पैसा लाउ ना पहिले काका पाइ जे नहि हमरा देबाक माँ ने तऽ नहि भूत करू। बनि कऽ तोहर ससुर के आत्मा तोरा नोचता दाइ तऽ काका और हमरा तऽ नहि छै सराफ देबो हमरा एना आरके। कहथिन जे इएह किछु पैसा दऽ देथिन हम हिनका बादमे दऽ देबनि अखन नहि छै हमरा बुझियौ, लग ई कोन बात भेलै ई पैसा से पैसी कहल। करै लए हमरा एतऽ बजे नहि छल हैं दै कहैत छै। कहैत हमर गला सुखल तखनी से एक लोटा पानि नहि देलक एक कप चाय नहि देलक की पियै देब अहाँ तऽ कानबे केलियै कल तेना भीख लेकिन मंगिया सबके दरवाजा नीक पर चलि नहि एली हैत। कोने ले ओना अहाँ जे कान कंजूसे आ कंजूस के केकरो जे डर पैसा चलै। ठकि कऽ लै छै तऽ नीक नहि हैत ला ना गिने के छै ला ना लिअ 3000 अछि चल गे चल पूरा छौ ने रे हाँ चल लगी दाइ गे जा। चल निकल कंजूस कंजूस खींचू सबके यहाँ सब चलि एली। लोग के यहाँ काने ला जाइ छै ने तऽ कथी कह पाँच, कोका दस, कोला दस दे हजार ठंडा दे दै छै। पिए ला रसगुल्ला दे खाए ला तोरा जा यहाँ ना। भिखारी भीख मंगा सब चल तीन गे। हजार रुपया देलियै तऽ काका हाँ ई की केलखिन भाड़ा पर आनबो केलखिन लेकिन कोई करम के नहि रहे अरे 3000 रुपया लऽ कऽ सुना चलि ना गौआ सब जे बुझै छल ह कि एकरा एहिठाम कानऽ वाला नहि छै सब अगल बगल से कान पथने छ बुझलक ना आब देखिया तोरा ससुर के आत्मा के शांति भेट गेल हेतऽ लेकिन काका मन के बात हमर मने में रह गेल ओना कहूँ कान नहीं भेलै हन जे चाही कानने वाला से हमरा मन नहीं भरल संतुष्ट नहीं छी हम से कतऽसँ हेतऽ आँय एकोटा घर एहन छोड़ने छला ससुर आँय जकरासँ झगड़ा नहि केने हेतऽ आँय ए ताहि दुआरे ने गौआँ सब नहि एला अरे ओतबो भऽ गेला बुझक तोरा ससुरके आत्माके शान्ति भेट गेला ठीक छै। बुझल ने आब जे छै आगाँके तैयारी करऽ भोज भातके कहबऽ तऽ भोजो खाइ लए तऽ गौआँ सब एता नहि नहि, आँय कियाकि नहि। सब तऽ तोरा सबके बारि देने छह हाँ सागा भाती नहीं चलै छै हाँ, सुना ना आँय भोजो खायके लेल भाड़ा पर आदमी कहबऽ ने तऽ से आनि देबऽ से पहिने विचार कऽ लऽ अच्छा बुझलऽ से तऽ अखन टाइम छै हाँ। जाइ छै घर दुआर नीप लै लए हाँ नीप लऽ आ भोज तोज के लेल कहबक ने तऽ हम आनि देबऽ भाड़ा पर आनि अच्छा देबऽ ठीक छै जाथि पाइए खर्चा हेतै ने 10 आदमी 11 आदमी नहि जे पात जुठेता तऽ आत्मा तऽ भटकबे करतै ने ठीक छै जा हाँ जाउ ने दर्शक बंधु सब तखन से अयबे नहि केलिए जेकि हमरा भाड़ा पर आनऽ पड़लै आदमी सबके हमर ससुर मरि गेलै तऽ की परदेशमे मरलै तऽ नहि एको बेर अहाँ सब अयतियै रहए देखै लए लेकिन ठीके जे छै से ई बात कहलखिन घंटी काका आँय जे समाजमे सबसँ अगर मिल बेबेर कऽ रखबै तऽ आइ अहाँके जरूरत पड़ल तऽ हम काम देब हमरा जरूरत पड़लै तऽ अहाँ देबै आ एना जे सबसँ टूटि कऽ रहबै तऽ बेर विपत्तिमे अहिना कोइ नहि हुलकी मारत आ भाड़ा पर अनबै तऽ भाड़ाके सामान कते दिना आ कते दिना जे छै से कोनो भाड़ा लऽ कऽ काम चलबै तऽ जे गलती जे छै से हमर ससुर केलखिन आओर हमसब करि रहल छी एहन गलती दर्शक बन्धु अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी एहन कखनो नहि करब।